एतबा चाय बचा के रखने छी बुढ़वा के दऽ देबै। ओ दुनू मुनी मचरा जे गेलै दिल्ली से अखन तक एको बेर खबर लेलकै ये बुढ़वा के। बाप तऽ ओकरो छी आ हम बड़की छी, तऽ हम दुनू साँय बहू एकरा रखने छियै। हमरा तऽ मोन होइए कि कते जल्दी हम मलकाइन बनि जाइ आ बुढ़वाके खटिया पर दूरा पर बैसा दियै। जहन मन होइतियै तहन दितियै फक्का डोका, आ नहि तऽ कहियो भुखले सुता दितियै। अच्छा दिमाग लगबो बुढ़वा, तऽ हम आइ ने काल मलकिनी तऽ बनबे टा करबो। रुक तू, आब दही आई। कनिया। हाँ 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 बाबूजी। कथी करै छ? हिनके ला चाय बनाबै छलियै। धू, चाय चाय चाय, कते चाय पीबै? सिरिया लग गेली, सिरिया लग चाय पीलियै। गेल छली सेनिया लग, ओहो छौड़ा सरवनमा चाय पिया देलकै। कते पीबै चाह, गरम छै। बाबू कोनो पियाबै छै बात छोड़त ने, हम हिनकर पुतोह छियै ने। तऽ पुतहु छ तऽ कथी हरदम खाइ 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 लगल हिनकर रहै छै। चिंता हमरे ने करऽ पड़लै। चिन्नी एते सठै छै घरमे, चिन्नी कमे देने छियै, लेत ने। हे भगवान, कहने छै डॉक्टर ए बाबू। टमाटर देखियौ ने, अपने बाड़ी के छियै, ये भर खरे भर के पहिनुकवा छै। एकरा पकिया के में मरचा धनिया पत्ता बाबू के चटनी कए के देबै। बाबू बड़ी शौकीन चटनी खेला। तऽ हम कहाँ कहै छी कि चोरा के ककरो यहाँ से आनलियै ये, बजल खसुआ के तऽ ये रहै छै। हे, नीके बात कहै छी तऽ। कुत्ता बिलाइ जकाँ एते बड़के जीव ले नेने घुमैत रहैया। हम अपना जी खातिर कहै छियै। कथी लए खाना नहि खेने छै ई से? दू बेर तऽ भात खेलखिन। ए रौ पेट कोसा, तू पेटे भरे रहै छी रौ। तऽ भात नहि खेबा? तऽ कहै छै दू बेर खा लेलकै। तऽ दू बेर खेलियै तऽ की भेलै? कोनो अनकर आमदाना खेलियै या? ठीके छै, काम करै छै खेत। अथी टमाटर टमाटर पकल छै ने? पहिलुकबे फड़लै छै, तोड़ के लऽ बाप लेबै। रे। चोटा कही के दिमाग घुसक गेल हो तोहर। पैतिए तब देखते एकर चटनी एको रत्ती नीक लगतै? दमहाल छै, खटरूस खटरूस बड नीक लगता। बाबू तोरा चटनी नीक लगै छलै ने? आ, से तऽ नीक मैं पहिने, हे सुनू ने। हाँ बाजू ने। मैं पहिने हमर बाबू खाय लाबे। हाँ। खाय ला बाबू बैठे, मैं तऽ हमर धनाई सीना ने चटनी पीस के दे। नहीं, फोपा, से तऽ जवाब नहि छलै बुढ़िया में चूना लगा के। अच्छा सुन, ई तोरा जे कहने छलियै जन तन जे खोजि के आनै लए, घर के काज सब ई सब छै, आ ई पछोड़ा के मारि सब के साटला है कि नहि? साटि लेतै की? साटि लेतै, कहिया साटतै? आय बाबूजी उ सब तऽ होइते रहै छै, सुनत ने। होइते नहि रहै छै, काम हुआ पड़लै के आइ के काम अखुन नहि हेतै तऽ काल्हि तोरे करऽ पड़तै ने। ई चिंता किया करै छ? तऽ हम दुनू प्राणी जहन छिटते छियै। हमर दुनू प्राणी। हाँ, दुनू प्राणी तेना पहाड़ उठा लै छै चूना हम लगा कऽ। मानै छी बाबूजी कि हिन घर के मतलब मालिक छथिन, लेकिन हम चाहै छी कि हिन आब दूरा पर आराम करत, हिनका रोटी में घी लगा के देबै। रोटी में घी लगा कऽ। हाँ, हमरा देह में सकरता नहीं छै। ए, हम कथी सुतल सुतल रहिए हम? मतलब हमर कहना का नाम से चलिए कि हम इनकर सेवा बार सेवा बारी नीक जकाँ करती की करते छी की। ए सुन तू सब, तोरा सबके सेवा के जरूरी नहीं छै। हमरा खायल पियल देह छै, आय ओते मजबूत छियै। तोरा सबके ओते कथी हेतै हमरा? हम सब ओनाहिते भोर में कनि टहल आबै छै, ओनाहिते तंदुरुस्त रहै छी हम। कथी तू सब बाबू, सेवा? हमरा कनिया के कहे के मतलब ई छै। हाँ। आब जे छै से अपने बूढ़ वृद्धा भेलिए, अपने आराम करू, काम हमरा आर के करबै। एहि घर के मालिक मलकाइन अहीं रहू, लेकिन काम धंधा हमरा आर के काम करे वाला मालिक। सुन बौआ, जहिया हम काम नहीं कर सकबै तहिया तू सब करिहे मात्रे। अखन तऽ हमहूँ करे वाला छियै ने हम। कनि चूड़ा भुजि दियौ ने। हाँ भूज दै छी। नहीं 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 ना नहीं, वही- चूड़ा आ मुरही दुनू मिला के बाबू के नहीं नहीं नीक नहीं, जकाँ हेतै, चना रोटी चट रोटी कऽ। पकवा रोटी, ए, अथी चूड़ा ओहि दिन खियो नहि छलै, पेट झड़िते छै अखुन तक। ए पेट नहीं झड़ै छै। ए पेट झड़ै छै तऽ चिबा चिबा के बाबू। खइया बाबू। तऽ चिबायल होइ छै। हाँ ना सुनो ना। हाँ। हमर कनिया के मतलब कहे के ई भेलै। हाँ। रात में हमरा कहे छलखिन हमर कनिया बड़ा सूद कहै छलखिन नहि? हाँ हाँ। हाँ। कनि आदर सूचक शब्द कहऽ पड़ै छै ने। हाँ। कनिया छै ने। हाँ, तू पिए छै कनिया के? नहि, पिए एहन ने। बात नहि छै बाबूजी, ई जे हमर पीहे बजैथिन तऽ हिनू माय के चुप। पियथिन। ही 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 घोड़ा जकाँ ही ही आइत ए, रहे। ठीके कहै छौ, कनि ही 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 करै छै ओना जाके कर ना, घोलतर में क्या लेते से नहीं। अच्छा, रोटी सोहारी पकेने छ? सुनो ना। हाँ, हाँ, खुदी के। खुद के हम सोहारी खाइ छै गहूँम के कहने छलियै कि खुद के ई जे छै ने बाबू हमर अनवारी में घी अचार 4 साल के अचार साथ पुरना से देखने छी हाँ। रे बजर खसुआ, वएह कुंजी न मांगै छियै। चाभी देतै तऽ ने संदूक खोलबै। ए तऽ जल्दी करू ने। बाबूजी। हाँ। एते मोट मोट मुँह से संदूक में कूदै छलै, हमरा तऽ भेलै बिलार घुसल छै। संदूक कहली, में? बाबू अबै छथिन तऽ चाभी मांग के ई देखै छी। पुरनका हाँ। जकर चाभी हमरा ले छै ओ संदूक हाँ में? बड़का संदूक में, हाँ। अच्छा, तोरा चाभी चाही? चाभी। यही छै, हे न। ए, नहि देहा देखबै ए, छियै। संदूक में हवा ढुके के जगह है ने छै, मुस कतऽ से ढुक गेलै? हमरा पढ़ान पढ़बै छ? ए, हमरा पढ़वा लगलै। सुनिया। ABCD। हाँ, आबै छी बाबूजी। आब। बाबू के जे छै करैला तरुआ भीन, बैगन तरुआ भीन, रामझुंगनी के भुजुआ भीन, घी पकत तऽ भात में घी के केरला बुझै छै? हाँ हाँ। मतलब भात के चीरा चीरी लगा दियो, ओहि अथी पानि बना के ओहिमे के घी राखि दियो। हाँ, घी। एना के 4 दिन दियो तऽ खाय लए मनबे नहि करै छै। कोनो आइडिया लगाओ, बहुत दिन से हम ओहो से जे नहीं होतै, बुढ़बा एना जे नहीं मानतै तऽ सूतल रहतै तऽ की करबै? नाक मुँह जतबै या चाभी छीन लेबै या तहन नाक मुँह छोड़ देबै। गजब आइडिया, अरे डार्लिंग। नहीं देतै। लाखों में दुनू एक। बेटा के चिंगड़ी में घून लागल छै जे बाहर में कमा कमा के आ रखने जाइ छै, तह लगेले जाइ छै। हम बाप के नौकर छी, बुढ़बा के हम बैक हाथ उठबै? ये तो हम कहै छी। कहू। बाबू। हाँ। हमरा आर के दुनू प्राणी फैसला कर लिए। फैसला? मतलब विचार कर लिए। से कही ने तऽ फैसला। हमार बाबू भगवान जका रहा, हमरा आर के नौकर जका दुनू गणा काम करबे। बक। एकटा तोरा दुख नहीं देबा, सुना ना। हाँ, सुनते छियै, कहे ने। लेकिन एकटा बात बाबू कहते बड़ा कथी? हमरा अजीब लगैया। कथी तोरा अजीब लगलो, कहे तऽ। उ दुनूटा छोड़ा जे दिल्ली तैया से गेलै, तैया से एक दिन चिठियो पत्री, एक दिन फोनो करलकै ह? करलका से कह न। से तऽ नहि केने छै। अपना लेकिन सास एकटा बात कह, 7 दिन सुनू ना। चाहते छ, तेल लगाबै छ, हमर दुनू प्राणी कते नीक बाबू। हे रौ, चिट्ठी पत्री नहि भेजै छै ने, लेकिन समाद आबैत रहै छै, ढौआ कौड़ी पठबैत रहै छै, बुझली की? समाज पर तऽ ई जन्मै छै कि एहिठिना जन्माबऽ पड़ै छै। किछो बुझै छै कि नहि? अखनी हम छोड़ि दिअ तऽ ओहिना लटा जेबह। अच्छा, तू हमरा सिखौले? तो हम बुझे नहीं छौ तोरा सबके। तू सब कथी के चक्कर में लगल छै रौ? तू सब चाभी के ई सबटा संपत्ति लुटबै के चक्कर में लगल छै? देखियौ बाबू, बाबू उल्टे बुझ लेलखिन। हमरा ओहि चाभी से चुप। कोन सुन एतऽ तू हे। बाबू, एहन बात नहीं छै, हिनका चाभी में ए लुत्ती लगा बाबू देबै। मैया वाली, ए मुँह चमकी, सुना एतऽ। भेला 2 दिन अयला, राजनीति फोड़ऽ लगै छै एतऽ आबि के। नहीं नहीं, सुनो ना। सुनबै ने, हाँ, सुन तू, हमर सुन। गप सुन। चाभी हम नहीं लेबै। संदूक में करोड़े रह, हजारे रह, अचार रह, घी रह, तरुआ बगरुआ की कहाँ रह। हाँ हाँ बाबू, तोरा मर गेला के बाद में उ काका रहते, हमरे आर के नहीं हेता? हेतै तहिया ने, अखन तऽ छियै हमरा ने। ओहि पर लोभ नहीं है। अखने से रखवारी करऽ के नहीं, आदत सुनू डालबै ना, ना। ओहि पर हमरा आर के लोभ नहीं छै। हमरा आर के एकेटा लोभ छै। बाबू हमर खुशी केना कर कि नहीं? बौआ, एगो कहियौ, तोरा सबके बड़ा ई बात हमरा बड़ा नीक लगलै। तू बाबू के खुश करऽ चाहै छै ने? कते सुंदर विचार छौ। कहता एहन बेटा सबके दिहे। बौआ, हम ओनाहिते खुश छी। चाभी हमरा लग छै ने, हम खुश छी। घर के केना के चलबऽ पड़तै, हम बुझै छियै। तू है सब नहि छै एकेटा बेटा, दूटा बेटा और छै, पोता पोती छै, ओकरो और के कुछो बना के देबै ने रौ? खाली तू है सब लुटेने फिरबे? बुढ़बा एना नहीं मानऽ वाला छै। ना ना, सुनू। दुनू बेटा ला जे प्राण हथने छी से देखै छियै। ना ना, तू तऽ कम एके बेर में 10 कट्ठा रह चारि। खाना पीना बंद कऽ दै छियै आ मुरही चूड़ा फका फका के एकरा देखियौ ने की करै छी। रह ना। कथी कहलह? बाबू ना, कहै छै की, कहै छै की, बाबू कहै जे छै से चेंज क्या क्या वेराइटी वेराइटी के खाना खी। कथी, बाबू के तू चेंज करबी? ना, खाना पीना, चेंज। खाना। खाना चेंज। दो हमरा ई खाना सब पचैया। रोटी सोहारी दऽ दे, घी कनि लगा दिहे में चूना लगा कऽ, बस भऽ गेलै। हमरा वेराइटी तराइटी नहि सुनू चाही। ना। चाभी जे छै कनिया के दे, हम तऽ मान ले लफुआ लुचा दुकान छै। हमरा देत ना। से तऽ- कनिया। से तू स्वीकार लेली, हाँ। सुना ना। हाँ। तैयो तऽ विश्वास है जे हमरा कहियो ना चाभी दऽ, हमर मन सनका छै, कहियो हम टके निकालिए। लेकिन बाबू, एकटा मानऽ पड़ता, हमर कनिया लहरा ओतेटा परिवार छै ने एकर बाबू। बरद विभाग के अथी छियै, डायरेक्टर छलिन ये। हाँ। आ एकर भाय जे छियै से एकटा हाँ। स्कूल के प्रोफेसर होइ छलै, प्यून में झाड़ि देलकै कि नहि ये? हाँ। ओते टा काम आरू सम्हारने रहतै से कते नीक आदमी छै, एकरा दान दहो। अच्छा ठीके छै, ओते तऽ प्रोफेसर छै ने। चाभी चाही तोरा सबके? एकरा हमरा नहि, हम तऽ लुच्चा लफंग। ओकरा चाही तऽ ओ हमरा कहते ने, तू किया बीच में सौने छी? बदल ले कही ने, कहल हेबे ने करै छै। बाबू हम ही ना मांगे लिअ ने। छियै। आँय? हम ही ना अपना लग। अच्छा तू हे मांगे छल? हाँ। तोरा डायरेक्ट कहबाक चाही ने। चाभी हमरा लेबह? नहि चाही हमरा। ई चाभी लेबह? हाँ। मुँह कहाँ देखिए केहन छ? मुँह तऽ निमने छी। बक, मुँह देखै छ चाभी बाली सब ये। कहिके। हाँ हाँ, हमरा नहि चाही बुढ़वा के चाभी, हमरा नहि लै छै एहन अथी घी अचार। हम कते करी मैं, हमरा तऽ चाभी की खोल कऽ सब चीज देखा देली तब तऽ छुबे ने केलिए। लेकिन हम नहि देखने छियै ना। देखियौ। हाँ। अहाँ जे छै से व्यवहारिक छियै बाबू। हमर जकरा व्यवहार पर खुश भए जाइ छै ने, तकरा हमर बाबू ब्लडो दए दै छै। ओ तऽ चाभी छै। हेलो। एते दिन से हम व्यवहार नहि करै छलियै। व्यवहार में जहिया विश्वास हाथ व्यवहार पर तहिया ने देत। एरो सुन सुन सुन, हमरा अपने बड़का टेंशन ये ई चाभी, बुझली कि ना? हम अपने सोचै छलियै देबै, लेकिन आबिते मातर एते हतार भऽ गेलै, हमरा तऽ शंका घूमै छौ मुँह दिमागमे। सुनै छलैया। हतार ने। कथी तऽ? बाबू हे, हाँ। 10-20 लाख टका तऽ हमर कनिया ओहिना गनै छलै लहरा में कि नहि? हाँ। आ सब एकर बाबू। अच्छा, सुन सुन, के अपन की पड़ोसिया के कहने छलू? ना बाबू। नहि। भैया कमा के लाबै छलखिन ने। सब एकरे दै छै। किनऽ ला हमरा दै छलखिन। अच्छा। बड़ी एक, ईमानदार। एक दू पढ़ के सुनाबह तऽ हमरा। आँय? एक दू पढ़ के सुनाबह। देखियौ। तऽ है 1 2 कही ने। है 1 2, आब ससुर के जब सुनाब हम एगो चाभी हमरे सुना ने, हमहूँ ने कहि देब। अरे परीक्षा लै छै, पास किछु अथी जे छै ने, अगाड़ी बढ़बी तऽ परीक्षा लै बेसिया ने हे, दुए कान दू हमरा सुना दे 10 तक तऽ बुझि लेब, तऽ चाभी हम ओनाहिते तऽ बुझि चाभी लेब। हमरा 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 बाबू सब हमरा कुछ। हमरा पढ़वाओ। हाँ, पढ़ी तू, बड़ पढ़बाक छै। दुई कान दुई दुई दिना 16। हाँ। 4 होइ छै। भऽ गेलै, चुप। दुई दिना। पढ़ि भऽ गेलै। अच्छा तू हमरा एकाएक पढ़बह तऽ 10 तक पढ़ाबह तऽ पढ़ह तऽ। एक का एक। हाँ। दू का दू। हाँ। तीन का तीन। हाँ। चार का चार। हाँ। पाँच का पाँच। हाँ। अरे कते टैलेंट बा! सात। अरे वाह! आठ का आठ। हाँ। नौ का नौ। हाँ। आ नौ के भाई 10। ना के भाई 10। से तऽ पढ़ल बाबू छ। कते टैलेंट। हाँ पढ़ल छै तू, तोरा करम में लिखल छै, लेकिन चाभी तोरा कथी लए चाही कहत? मुँह से घुसल छै बाबू संदूक में, हमरा होइया कि सब। बाबू। हाँ। आ कते दिन लग जे से माय रहे तऽ सब चीज हटा के सफा करे। हाँ। आ तू तऽ तैयार कहियो सफा करना नहीं से जा। तऽ नहि भेलै हमरा। सुन, बुझि गेलियै। आब एकटा बात सुन हे, आब पढ़ल लिखल छै, हिसाब करी तू नीक से राखबह। ई छौड़ा के छुतहरवा के छुअ नहि मर दिहऽ। ना, हमरा कोन जरूरी है? 5 टका तऽ लेबे ने करबै। हिनकर की दिया कहै छी ने बाबू, हम छुअ नहि देबै। अच्छा ठीके छै, नीक से हिसाब राखबह ने? हाँ एकदम ठीक से। घर मिलान में राखबह ने? हाँ, हाँ। कोई छोटका ई सब एतै तऽ झगड़ा झांटी नहि ने हेतै? ना। हाँ। ओकरा से झगड़ा किया? सब सामान निकाल के किने ये आ तोरा अरे सामने। तू निकाल भी की निकाल? हम या निकाल। या या। तऽ तू केना एकर अथी करै छी, सिफारिश करै छी तू? बाजा देथुन ने। कि प्लान हमरा तोहर छौ? कहियो विश्वास वाला हमरा बजाय हेता? यहाँ चुप ना। विश्वास वाला। लेकिन हमर कनिया पर बुझि गेलियै, पढ़ल लिखल छै। तू सातो के ओते 10 लाख 20 लाख गने हाँ छलह? बाबू भैया देख। हम मॉर्निंग वाला कहि दे, मॉर्निंग वाला। आ? इंग्लिश जानै छी बाबू। मॉर्निंग, आ मॉर्निंग के छोटका भाई छै गुड भोर। गुड भोर। अरे बाप रे बाप, स्पेशल एजुकेशन में। आ इंग्लिशो बुझै छै तब? हाँ, हमरा बुझै छै। विश्वास भऽ गेलै, ठीके छै। अच्छा हे, लेकिन चूड़ा नहि खियाबी हमरा ककरो कहियो। की खैथिन? सोहारी दिह में घी लगा दिह कनि ठीक के। छै। ठीके छै। हाँ। आब हे बुझि ले कनि, तोरा पर विश्वास भऽ के हम ई जिम्मेदारी। हाँ, मोन के बाबूजी कखनी हमरा पर देतै? विश्वास करत। अच्छा पढ़ल लिखल छ, अथी अथी केने छ। जी। नहि कोनो बात, ले ठीके छै। हे ई घर के जिम्मेदारी छै तोरा, बुझे सम्हारता तऽ राख, नहि सम्हारता तऽ ना ना। आ तोरा बाबूजी। तोरा हाथ एते केला अथी होइ छै? आ? कहाँ किछु होइ छै, हाथ झाड़ लेलियै। चाभी दै छी जेना गोड़ लागी ना। हाँ गोर लागी। बकलेल छी। अच्छा ठीके छै, ले। पैर में गोड़ लागली। नहि लागा पर चप्पल। गोड़ लागना। तू सिखाबी सब, नहि देबै हम चाभी। हाँ हैया हैया, ई तरीका छी, ई तरीका। चुनकी वाला चाभी जे नहि भेटलौ तऽ खाना पीना बंद कऽ देबौ। तो बाबूजी बेटा के तऽ आदते छै। अच्छा ठीके छै। ई छौड़ा के लेकिन छुआ नहि ना, दिअ। ना, ना। कतऽ नुका के धरिह से ई के एकर सपनो में नहीं देखई। हाँ, भात पसौना में बांध के रख देबै। अच्छा कोनो में, लेकिन हे हिसाब राखिए कनिया, बुझला कि नहीं? अच्छा ठीके छै, सब काज होबाक चाही। हम हटिया राख रे गिर पड़तै। गिन लेली कएटा छै। अच्छा हे हाँ। हम कनि हटिया से आबै छियै, कुछो आनऽ पड़तै तऽ कहि दह। जात में जे मन होतै से लऽ लिहत। कथी खेबा तू सब? आ? कथी? हिनका जे नीक लगतै से लऽ हाँ। लिहत। अरे सहजन मुनगा के तरकारी को अपन बाड़ी में नहीं छै सोचन मुनगा, ओते गाछ रोपने छै से। हाँ देखी काम करैत रहै छै बाड़िए में, एकरा पते नहि चलै छै। हैं? बाबूजी रोहु हाँ। माछ ले लिहत। माछ खेबह? ओना तऽ ई छौड़ा तऽ लौने छलै ओहि दिन तीन तीन लऽ किलो लिहत लौने ने। छलै। आ ठीके छै, हम लाबि लेबै। ठीक छै। हँ ले तऽ ले। अरे बाप रे बाप, हमरे नाम ललिया छै, ललिया। अरे ललिया एना खुश होइ छै जेना कि चाभी तू पहने रहे। अरे वाह, हमरा भेटलै। अरे जिया रे शेर, हाथ मिला, हाथ मिला, हाथ मिला। I love you कन्या, I love you, I love you. अब ललिया राज राम लाल राज करेगा राज। सुरूरे बाऊ, आ रोटी में घी लगा के देबौ जे यादे रखबे तो चल।